हाँ बोले पायलिया बात बोलला कंगनवा हो, बोले कोयलिया बात बोलला कंगनवा हो, अइले सोना के रथ पे चढ़ के मोर सजनवा हो, अइले सोना के रथ पे चढ़ के मोर सजनवा हो। दैया कैला मारै छियै? कोढ़ी तुम कथी ले ठक ठक मारे छियै? पूरा घर तोड़ देलकी। ए ह बाप रे बा, एहन अलकल के घर कैला है जे टूटि जाए। म्यूजिक बजबै देखियो, अइले सोना के रथ पे चढ़ के गठिया से बिगड़ रहो तो धोचाय मारबा अखन त लोल चीर देबो। हां आइयै हां, ई कोकरा चिंता कैला लगेने छी कपार में? नजर लागि गेलौ ने। ई धोछेबा जे है से हमर बाप मरकी वाला के दिमाग नहीं है। एते बाबर झोपड़ी लहराइ छलै, शैम्पू कऽ लै छलियै, खुले छोड़ि दै छलियै, लहराइ छलैया। से मरकी वाला दिन पकड़ि कऽ जाकऽ सैलून कटा देने। आब एतबेमे शख पूरा करै छी। देख, एगो बात कहै छी, भौजी छै तऽ भौजी जकाँ रह। एना जे देहमे टच करै छै तऽ हमरा टच फीलिंग होइया, तऽ फेर बादमे जे कुछो कहबे से गलत बात। गदिया के कोनो काम के नहीं। बाबू, बचा न। बाबू, बाबू। कथी वाला कैला डिरियाइ छै एते? आइयो नहीं आता। कथी वाला? देखियो वा बांस में ठक ठक आबि ठक ठक आबि फाड़ देलकै। देखी तऽ हम ठक ठक करे तऽ फाटि गेलै। म्यूजिक बजाबै छी बाबू, म्यूजिक। रे सार, तोरा केस कटा देलियो, आदत कहै छौ सुधार ले, तऽ तोरा खाली म्यूजिक के पर ध्यान है। आउ बाबू। हाँ। एकरा पहिने भगाउ तऽ ई एला यार के म्यूजिक। ए नहीं भगबै, जो काम करते निकाल, तोरा काम कर गेला। बच्चा गिरा देबा, लकड़ा गिरा देबा। हाँ, गानी में धऽ देबा, करतिया ने धऽ देबा। हाँ, खोपा बंद नहीं छी, चमन टीका करू ना भरि मांग के। हौ की कहिया कनिया, एहि सार के कतनो कहै छियै सुधरै ला तऽ सुधरबे नहि करै। अहाँ बिगाड़ने छी बाबू, नानिका से केला नहीं सुधारलियै या? सुधरि जेतै तऽ की छलै गा? देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ गे, जे बुलि बुलि कऽ खाइ छै, लाज नहि होइ है? आँय, टंगरी खाइ छै कि बाप के नंगरी खाइ छै? कथी भऽ गेलै घुमि के खाइ छी तऽ? एकटा बात कहिय। कथी? दे ने रे, सट से कहि देतौ धोछिया कहीं। तऽ कथी भेलै सकली तऽ? ना नहि सर। आइ हौ। हाँ। हमरा जोरे बियाह करबो? भौजी छिते है, ओहन बात तऽ नहि बाज। हाँ। आइ हौ। कथी? भौजी तऽ भैया ला है ना, तोरा ला तऽ हम। हे मार तो कि नहीं ओहन बात बाजले त धोछनिया के बेट कौकी के बेटी कही के बियाह कर। दिमाग नहीं हो गई पगल नी पागल कही के सनका कही के भैया मरी भैया कटी। हे भौजी हमर छिते है, ओहन बात बाजले त बुझले गरियाबा लगबो है। चुट्टा सब लगा। ए चुट्टा के नाम लेला त चुट सारी बिठुआ काट लेबो हम। एकरा से के मुंह लग खाइ भैया मर भैया कट लकबा वाली कही के हमरा कहैया कोना बा। आयो भैया। हाँ। तू ओते बढ़िया गीत सब गबै छ, बियाह केला नहीं कर छ? कैला बियाह करू रे? कैला मरब, लोल पर लोल फुला देबो से बुझले। मरकी वाला कहीं के भौजी छिते है, देखे नहीं छी? तो भौजी तो भैया लागी ना, तो तू अपना लागी कर ना। हे मारबो कान के जोड़बी, ओहन बात बजबो नहीं कर। खराब बात तोरा कहलियो बियाह दिया कहलियो। हे अखनी मार तो कि ना जा नहीं कहबै यार। दिमाग नहीं, दिमाग नहीं मरकी वाला मारबै अखनी के, मारबै अखनी के। श्राद्धे कऽ देबै हम, बिटाइरे कऽ देबै, यरगासन के खीर रान्हि देबै, पिंडा कुटि देबै हम मरकी वाला के। हाँ। अंसा, अंसा गई हम चल गेल। कथी? कतऽ चल जाइ छी? कथी कह न। जोता दोकान पर से साबुन लऽ के आगा। साबुन? अच्छा ठीक है, आनि दै छी। गे माय। हाँ। एकटा बात बुझल हौ? कथी? उ लडुआ नहीं ओहि टोल के हगना काका के बेटा? हाँ। तेकरा हम कथी कहलियै हौ, बियाह कऽ ला न, कहैत रही भौजी छित्ते है। हाँ। हाँ, कोई जब पूछैत रहे ना कि बियाह कला तऽ कथी कहैत रहे, भौजी छित्ते है। होते कोढ़ीबा के कोनो भोजा जे चक्कर ओकर की पता भऽ सके है। हगना के भेटा दही, हम पूछबै ओकरा से। बा, के जीते कहला? ला पैसा दे। आगे तोरा ने पैसा नहीं रही, एगोटा साबुनो लागी ना। केतना है गोबरे सब छोड़ देना चाही, उठा लेते से नहीं। कनिया, ए कनिया। हाँ बाबू। अतिया बता। हाँ कथी? कथी बुझाई ने हा? कथी भेलियै से? गोबर आर उठा लेते कथी होइता, आ एहने थाल में रहे गाय। ये सब काम हम ही करियै? आ यहाँ के बेटा जे एगो हवा तकरा नहीं अभी हगवा कह लागी। हमर घर वाला तऽ विदेश कमाई, बैठो के नहीं खाइ सकै छियै। ए उ कमाए है त तू घर में काम नहीं कर सके छा? हैं, बोल नहीं कर सके छा? कत्ता भाग लागा तुम तक गोबर उठावे ला कथी भाई जंत ज्ञाने काम करू ना। हमरा कथी कहै छियै? पहिले अपना मोगिया हवा से पूछूगा ना। हे वही के एहिमे ओझरा जेबै तऽ फेनो केना हैत आय? तऽ हम ओझरिया जेबै ने। आइए हाँ। कोई कहै है अहाँ बेटा के बियाह कऽ ले तऽ अहाँके बेटा के कहैत रहे सब भौजी छिते है। कथी? हाँ कोई पूछैत रहे ने बियाह कऽ ले तऽ कथी कहैत रहे हमरा घर में भौजी छिते है। सही बात तऽ कहैया, ओकर भौजी घर में छिते ने हमर जेठकी पुतहु। ए एहि के मतलब भौजाइए जे रे अहाँ बेटा के चक्कर है। हे कथी बजै छी अहाँ? सही बात तऽ कहै छी, अहाँ के बेटा खुदे कहैत रहैया। हे जे ओहन बात किछो नहि है। ले ना आप कहना यो बेकार है। आ जाहु दीना हे काली तोहारो जान इने नि लगी जाना। लडुआ? हाँ कथी करै छी रौ? आ ओढ़नी सेलेक्ट करै छै पर कोन ओढ़नी चमको। बार तोरा सेलेक्टे करैत करैत जिंदगी बीत जेतौ। कथी भेलो? सोच नहीं अपना लागी। कथी? हम कथी कहलियौ, तू बियाह कर ले। ए भौजी छिते है देखने छा? उ बुझलियै भौजी छिते, तू बियाह कर ले ना। ए भगवान भौजी छिते है तब हम कला बियाह करू। सार के सच्चे में कनिया जरे एकरा चक्कर है कि केना, तै दुआरे तते गांव में ढिंढोरा पीटे आदमी सब। रे सार कहै छी बियाह कर ले ना। भगवान भौजी छिते हो। कनिया हे कनिया आ क्या बता आए हे तोरा एकरा कोन चक्कर है? गदैया गई केहन बात बजै छी बाबू, लाज नहीं होइया? रे भाई के हमरा कथी के लाज हेतै? तू दुनू के चक्कर चलबै छ, पूरा गांव में ढिंढोरा पीटने छ त तोरा लाजे ने होय। हां हौ बा हौ बाबू केहन ढिंढोरा पीटलकैया? ये ई सार पूरा गांव में जाके ढिंढोरा पीटे है। लड़की वाला नहीं था कहिया हमरा यहाँ जोरे चक्कर छलैया सब भरि गांव ने कहने फिर छियै। कोन बेटा खौ की के बेटी कहलका चक्कर है कनका पछ सुनावा ता। कैला मारे जा कोन बेट खौ की कहलका या मरकी वाली सब बाजार खोसलिया। हम कहलियो। कथी कहलिया? हमरा ला तू नहीं बजला हगा। कथी बजलियो हुआ? हम तोरा जे कहलियो हौ हमरा से बियाह कर ना तो तू कथी कहलो हो? भौजी छिते है। हां तो ओकरा जोरे तोरा चक्कर छो ना। ये मरकी वाली ग लाज रे हो निर्लज्जिया। हां करी किया कनको दिमाग नहीं है तोरा? आय कहला ये साई है अते सुंदर आ एगो मोगिया हा बाबा छाई चुई पर जाय छ लाइन मारेला। गई गई बाय गए मरकी वाला नहीं ता कथी एकरा सब ला बजने छियै? तू अपने बियाह नहीं करबे बहु नहीं होताओ। गई गे कथी सब ई सब सोचे जाए गए। आयो बाप। हाँ। भैया बियाह केने है, घर में भौजी छिते है तब हम कैला करू बियाह? कामे करला न लोग बियाह करे है। देखलिए भौजी छिते है। गे बंठी काकी दिमाग हौ बैठ जब मुड़ी पता फचता पर रह जेबे। बजै छी बड़ नीक बात, हमर केहन हिसाब से बजै छी सबके गलत लगै। कही ना कथी गलत लगै? बियाह करके नहीं मन है अभी। मन त नहीं, घर में काम काज करे वाला भौजी छिते है तो हम कैला बियाह करू? गए बैठ रे करहीबा तोरा फरछिया के कह चाही नै भौजी घर में काम करे वाला छिते त हम बियाह कैला करू? सबके गलत सोच है, सब सोच लेलकै जे है से है। तब कैला कहै छी भौजी छिते है? हैं लोक कथी कामे धंधा करे वाला घर वाली करी है कि धियो पुता जन्मा वाला बियाह करी ना? कहते या कहते या बच्चा होय है बियाह दान करे है त नहीं तब त हम करबे। हम खाली काम करला मात्र है। अब हम क्या बाजी बउआ के कहले बियाह कर ले बियाह कर ले त कहे नहीं करबे नहीं करबे। सार खाली शौखे सिंगार पर रहै छी लागल। बियाह हो त करा सोच अपना लागी। आप जे चक्रो ल बजलियै से भौजी छिते है त गर्दन हम काटि देब कोढ़ी वाली त। आब कैला कहबे? आब कहबे हम बियाह बहु चाही आ बियाह करबी। आ ई चुट्टा जे लगै भौअर नि उर भौ एना ना चल भौ मटक मटक के त कोन छोरू भाव देतो? भाव नहीं हम लै छी, मंगनी बियाह करबी। हां आइ दिन से नहीं कहे कि भौजी छिते है। हो त आब कैला कहबे? एकरा सबके दिमाग में कीड़ा छलैया फड़ल बस निकलैया से। ए दूर जाओ चल। अहूँ केहन छियै आय? छोट छिन के बात के लागी गांव में ढिंढोरा पीटने रहै छियै। जो ना चल मोगिया बाबा एटा बोलबे करे के ए अखने हम मारब अखन त। हां हम की बना रोज नहीं तोरा गलती छलू। गलती छली चले छलो बा। आब बहु करबे बाबू बियाह करा करा दिए पहिले आदत सुधार न तब न बियाह हेतौ। जाइ छी नहा कऽ अबै छी।